की ये दोस्तीनी की हाल छोड़ू छै ना ये? घरे में छै वो। दोस्त घरे में है? हाँ, अहाँके दोस्त घरे में है, देखू। अरे तोरी के आइए दोस्ती नहीं। हाँ। दोस्त के किया तू 4 दिन ला कतौ भेज दै छियै? आँय? कतऽ भेजिए? हर हमेशा घरे में घुसल रहया कर। एकरा हम भेजिए कतऽ? कतौ नहि जाय नीक लागे, खाली बस घरे में पड़ल रहतै। अगर जे 2-4 दिन ला कतौ चलि जेतै तहन तऽ अहाँ से मिलल करतू ना सब दिन के। हाँ, हमरो बड मन लगतै अहाँ से मिलेला। ठीक है। लेकिन कतौ नहि जाए है। की सोच के आयल छलहुँ, नहि सोच के आयल छलहुँ? आँय, कहलहुँ जाइ छी दोस्तिनी के घर पर, आराम से 1 किलो मुर्गा बनेबै दोस्तिनी के घर पर आ दारू के पैक आराम से देबैत रहबै, आ से दोस्त है कनते। की यहाँ अपन बनाइ छियै? नहि नहि नहि, कुछो भेल किया? कुछो नहि भेलै। हाँ। तऽ दोसे के खोजै लए आयल छलियै, दोस्त के कनि उठा दियौ ने। हम बुझै छी अहाँ केकरा खोजै आयल छलियै। आ किया नहि बुझब? आँय, जाउ अपने उठाउ ने, देखियौ ने भैंस का पड़ल है। उठाउ उठाउ उठाउ। आउ ना हो। ई हेतै तऽ ओकरे सबटा दारू पिया दै छियै आ तकर बाद ये। ये उठू ना। अरे दोस्त रे। ये उठू रे दोस्त ना। रे रे दोस्त। देखियौ ने केना सुतल है। रे। उठे उठे के नाम ले है। ए सुत ना, देखी ना की लऽ के लिए तोरा ले। ए हे देखी, हे हे हे। हम मिठाई नहीं खेबो। आइया रे। आ हम मिठाई नहीं खेबो। रे बड़का खम्मा लऽ के लिए रे। हम हाँ। हाँ रे उठना। ओ भाई करिया कहाँ? हाँ। देखियौ। मीट अरे बड़का खम्मा है रे। ये दोस्त। हाँ। ई तू तऽ कमाल कर देली रे, कमाल कर और देली। तोरा हम बुझै छियौ। ओना तू कोनो ओना काम ला सुनै वाला उठाबियौ। नहि छी। तो सुने नहीं है आ देखियो ओकरा देखते मातर अरे पूरा तू घर ही एगो चलि गेल। दोस्त छा जे हमर ख्याल रखै छा। ओए, कहियो किया नहि ख्याल चल राखियौ? चल चल पार्टी मना ले। दोस्त। आँय? कहलहुँ की की व्यवस्था केने छी? गिलास सबके व्यवस्था केने छी? गिलास तऽ तुरते मंगा देबै, घर में रख। गिलास लाओ ना जल्दी। हाँ यह करू। ला ला ला, जल्दी ला, जल्दी ला। चल सा। पकड़ पकड़। अपने लाओ, अपने पियो। तुरंत आ लिया। जा जा। कथी के हिया? हटो हैं हटो। आइए कथी करै छी हम? फेर ओकरा पीबै छी? एक तऽ सुतले छलै पी कऽ। ये पिए दियौ ना, आँय, पिए दियौ ना। अरे पीते पी के तब ना ओकरा मूड बनल रहतै। पी के नाटक करते, हमरे मारते। किया अहाँ पिया रहल छियै? अहाँके तऽ हाथो नहि लगायत। आँय, एते दिना पियलियै, कहियो अहाँके मारे देलहुँ हम? आँय, अहीं कहू। ए दोस्त। दोस्त। हाँ। ई देखी ओरिजिनल दारू, एकदम ओरिजिनल हो, 1200 के बोतल हो। वाह दोस्त, बहुत दिन के बाद आइ हाथ लागल। हाँ, नहीं तो गुड़की दारू पी पी के समय कटे छली। आ ओतबे ने, तोरा ला सिगरेटो आनलियो हन। बनाबै छो? ला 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 ला, हम बना दै छु। ए हमरा बनबे दे ना। हाँ हाँ, ले ना, पी ना तू रे, तू यहाँ पी ना, तोरे दुआर तऽ आनलियो हन। आधा गिलास का दी, आधा गिलास ले का। ना भाई, आधा गिलास के जते पीवे पी। एहिमे पानी एको मिसिया नहीं देबै, छुच्छे दारू पीबै। बे। हाँ। पी, मार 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 मार। चल। मार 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 मार। जय भोले शंकर। ए, जय। कोनो गांजा है से भोले शंकर के तू चढ़ा रहल छी? आँय बे खबे। ए टाइट छले ना? पूरा ओरिजिनल है कि नहीं रे? रे सुना रे, ई तऽ मिजाज के खनका रे देलकौ पे रे। हे पे पे ओ भाई, आज तो तू खूब एकदम सरवा कहाँ के लेता। ले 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 तीन पे। रे ए खाली तू हमरे पियने जाइ छ हैं? तूहो पीने। ए तोरा चढ़ गेलो की? हम भाई पिए नहीं छे साथे तोरा। आँय, तोरे साथे तो हमहूँ पिए छियै। पे, खूब पिए साला, तू बिन पानी के पिए छे। दोस्त। हाँ दोस्त। तू ही एगो हमर वफादार दोस्त छ। हाँ हाँ हाँ। जे कहीं से ना कहीं से जे है अंग्रेजी दारू के व्यवस्था कर दै छै, बुझलखिन? दोसरा दोस्त सब तऽ जे है खर्चा बर्चा करे के जखने नाम लै छियै कि भागि जाइ। पे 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 पे। बुझली? ए, ए, तोरा खातिर तऽ हम दिल खोल देने छियै रे, तू जते पी सकै ए छै। बहुत पी ले रे रे। ए सरबा, तू कहाँ पी रहल है? तू पीने रे। ए हे हे। हाँ। तोरे क्रिया कहै छौ, अखन तो हमहूँ पीलियै तुरते। ले पी पी पी, दीही ना एहि पर से सिगरेट, खूब नाशा चढ़ दो। रे। ए एकदम हाट हट! ए साला कोन रे? ए कोन सा वो पर ए, आठे पैक में तोरा चढ़ गेलो रे। अरे आठे पैक में। देखो, फिर एकरा पिया देलकै। के फेर ई ड्रामा करते। एक मिसिया पिए नहीं है कि ड्रामा एकर चालू भ जाए है। याई एगो हाँ, याई ए दोस्त, अरे लड़की सबके छोड़ किया दोस्त। नाटक कर रहल छियै? आ कोई बोलेगा रे? आ कोठे ऊपर कोठली जी अहाँ नहीं जाओ उस ना। पर ट्रैक्टर चढ़ा दूंगी। ये साथ हाँ, रहू दोस्त। ना। है पी के नाचऽ लगै है। कथी बीच में जाइ छी हाय, एहि बीच में नहीं जाओ, बहुत पीने है कल। तऽ केना बीच में जाउ? जायब तऽ घर अहूँके वाला मारि एतऽ। देत दू चारि जगह पर। मार- ताहि दुआरे अहाँ जाउ, चुपचाप सुति रहू घरमे। कते पी के नाटक करते, एकरा समझाबऽ दू ना। अरे हम छियै ना, हम सम्हारि लेबै ना। कथी सम्हारबै? अरे हम ओकरा सम्हारि के राखै छी, अहाँ जाउ सुति रहू, जाउ। घर वाला है नहीं। छोड़ू ना, मारे दियौ ओकरा। कहियो घर वाला अहाँके मानै है आँय? से तऽ नहीं। तब मारे दियौ, तब छोड़ दियौ, हटाओ। छोड़, बजार खसबा के मर जाओ जाओ घर, हमहूँ आबि रहल छी पाछे से। ए दोस्त, ए दोस्त। है है कोई नहीं है, कोई नहीं बोलेगा। अरे हम हैं ना तेरे साथ, अरे हम हैं, उतर। मैं चीर दूंगा, फाड़ दूंगा। अरे पूछते हैं। तोरा छोड़ के, तोरा छोड़ के गांव के कोई आदमी बजेगा तो उसको मैं चीर दूंगा। अरे हम हूँ हैं साथे, कुल्हाड़ी दे तुमको। आय? कुल्हाड़ी दे तुमको हाथ में। लाओ कुल्हाड़ी। अरे नीचा उतर के बात करो ना। कुल्हाड़ी लाओ, साला को चीर देंगे, फाड़ देंगे, दोस्त। उतार देंगे हम। अरे चलो देखी ना बाहर, देखी ना। हाँ, कौन बोलेगा? आय? बाहर में उठ उछारा तोरा बारे में किदन कहै छलो। कौन? अरे उहे मंगरुआ छड़ा। ए उसकी ऐसी की तैसी। कौन है रे? ए कौन है? आय? मेरा बारे में बोलने वाला कौन होता है? अरे क्या है, क्या है हमारे दोस्त के सामने बोलने वाला कौन है? आ जाओ अभी। उसके बाप को पैदा मारूं। सही बात बोल रहा है दोस्त। हाँ। तुम्हारे सामने में कौन बोलेगा? अरे कौन है हमारे दोस्त को कुछ ऐसी बोलने की वाला? तैसी कर दूंगा मैं। वो क्या समझ बस। लिया हो? बस आय। मिनट के बात हो दोस्त। आ, कौन सो जा, बोलेगा? बेहोश आदमी। कौन नहीं बोलेगा? बेहोश हो, बेहोश कौन हो। नहीं बोलेगा? आ जाओ ये कौन है? दोस्त, दोस्त, अरे देखना तेरा सामने में कौन बोल रहा है, देखना दोस्त, दोस्त रहो। अरे देखी ना की दिन बाजे हो रहो छड़ा हुनर बुझाया। अब कर लाइम टाइम के तेल खत्म भ गेलै, बत्ती बुझा गेलै, एकर भ गेलै, भ गेलै। अब चल बेटा, तोहर काम बन गेल। अरे खोल द केवारी के कीली, आज भर पेट मिली। ए मिस्टर, ए मिस्टर, अरे कैसा कैसा लोग है, दारू पी के रोड पे सो जाते हैं। ए भाई साहब, भाई साहब, बहुत बदबू कर रहा है मुंह, लग रहा है इंग्लिश दारू पी रखा है। बिहार में पूरे दारू बंद है, ना जाने कहाँ कहाँ से ये सब ले आता है। ये लोग को तो प्रशासन ले जाना चाहिए, सो ठीक रहता है। मेरा क्या करे, ऐसे नहीं सुनेगा ये। कौन है रे? ए, कौन है रे? काहे इतना पी लेते हैं जी? कोई गाड़ी घोड़ा आएगा आपको पीछ देगा। शुक्र मनाइए कि हम थे तो रोक दिए, नहीं तो पुलिस प्रशासन आपको ले जाएगा पकड़ के। जाइए आप घर जाइए। कहाँ घर हुआ आपका? हाँ? कहाँ घर हुआ? धराईपुर मेरा घर हुआ। जाइए। यहाँ पर हम केना चलि एलियै? आँय? कोनो ठाहे पता आ साला। ओ चूना लाल सरबा जे हमरा पिया देने रहे ओकरे ही नतीजा देखी। जाइए जाइए। देखियौ कहाँ आके जे है पकड़लियै। आँय? ठीक है, जाइए जाइए। ई चूना लाल के सब जे है करामात, ओ सरबा जे बीस रास्ता में जे है पिया कऽ छोड़ि देलक। आँय, एनामे तऽ गाड़ी घोड़ा पीच कऽ हमरा चलि देत। ओ बेचारा के जे है ईमानदारी जे हमरा उठा देलक। आँय, बुझियौ, देखियौ देखियौ कति फर्क सब किछु बोतलो एतै पर ओ। एकरा ओरिया कऽ राखि दै छी, बादमे पीबै। है हे मगिया कुत्ते वाले, अरे भाई, अरे भाई, ए भाई, कथी देख रहलियै? हे शर्मा, हे उठ उठ, हे आइ रे, यहाँ तू काज करै छह? दोस्त के संगे गद्दारी सरबत, हमरा दारू पिया का रोड पर तू छोड़ देला। आय, आ हमरा घर में घुस का हमरा घर में जाय तू बस संगे रहल छला रे शकरकंद सरबा दोस्त हम तोर दोस्त छियो रे दोस्त दोस्त के यहाँ छिछा बिछा होय है रे आय जे ओकरा मारे लंग तू घुस जाही सरबा हमरा इज्जत में दाग लगा दिला तू आय हमरा प्रतिष्ठा तू बर्बाद कर देला कुछ रहले हगे गे बेलजिया निर्लजिया तो शरम विचार नहीं भेलो आय जे से के सही तू रहे तू जे है कोन मर्दबा से कनको विचार भेलो आय कते राज माज के तोर बाप में बियाह शादी कर कहीं तोरा तो हम बाद में हमरा देखबो, संगे खसुआ। कथी बच गए हैं बर्बाद कर दिया तुम्हारा खानदान के तो तो बाद में देखबो रे सरवा निकल भाग निकल दोस्त बन का पीला संग संग दारू दोस्त बन का पीला संग संग दारू हम जन गेलियौ तू बड़का चालू हमरा घर में बहू के जर में तोरा जात के भेद मारू हमरा घर में बहू के जर में तोरा जात के भेद मारू सरबा कहीं के तोरी मजाक आय हमर इज्जत पसीजा तू बर्बाद कर देला चल तू दोस्त नहीं छोड़ दिया। तू दुश्मन छे दुश्मन रसीला छोड़ दिया। रसीला चुपचाप रह मौगिया नहीं तो तोरा हमसे सैर देबो मखने जे हमर इज्जत में दाग लगा देलक ओहि दुश्मन के हम केना छोड़बै आय हमरा पिया खिया के रोड पर पारि देलक आ हमरा बहु संगे रंग रलिया कथी दाग में नहीं, कक्का नहीं। के मारे चल कक्का के जैसे काकी के कहेला छोड़बै नहीं हम मारे है छोड़बै नहीं आखिर कथी के लिए हैं दोस्त चुप रह ज्यादा गाल नहीं बजा कथी गाल नहीं बजा बुझला कि नहीं बुझले हमरा छोड़ के हमरा दोस्त के पलंग पर सुते ने गे काकी रे देखी काकी आइया है काकी की भेलो रे कक्का के मारे छै के रे ढोरवा ढोरबा हाँ अरे दुनू में तऽ बड़ दोस्ती छलै तऽ उ किया मारे छै कतऽ मारे बस छै ये छोड़ न कक्का के बहिन के आ खूब पीटा करची करची लके कतऽ बांधे छै वो अपना घर पर घर पर गे मे गे मे मर्दाबा के ओन्ना के कहिए जे ओकरा अंगना नहि जाय ला तते दोस्ती कऽ लेलकै हन आ भन्ने चूरि देलकै छोड़ दे हम नहि जेबै मारऽ दे कक्का के कक्का के ना साफ में दे गे मे गे मे हम की करबै चल देख बाप रे बाप हम की करम एते मर्दाबा के मना करै छलियै तैयो ने मानै छलै हे सरपंच बाबू सरपंच बाबू की भेल जुलुम कन्या? भऽ गेलै हन केन चलथिन ने की जुलुम भऽ गेल ढोरबा भैया के अंगना हमरा घर वाला के बन्ने छै मारि रहल छै दुनू में बड़ दोस्ती रहे पता नहीं की कइलकै की भले की नहि अरे जाओ ओकरा के समझेते बेठुल्ला सबके हैं अरे बड़ा दोस्ती छलै ओकरा संगे हैं आब की भेलै दोस्ती में कुश्ती भऽ गेलै ओते बोले के समय नहीं छै ताबे तऽ मारि के खरिहान कऽ देतै ई तऽ हेनाइ ही चलै हेनाइ चलै ई सब जखन दारू पियै छलै एक साथ बैठ के तखन नहि मना कर मना कर होइ छलै अहाँके सरपंच बाबू बहुते मना करै छलियै जे दोस्ती में एक दिन अहाँके कुश्ती भऽ जायत नहि जाउ तऽ कहि के मौगी तोरा छोड़ि देबो लेकिन हम ढोरबा दोस्त के नहीं छोड़ सकै छी सरवा सबके एकरा की होय है जो सूर्य भेल अस्त दुनू भेल पी के मस्त हम एकरा समझाबै छियै एना रहेगरा के तरह नहीं कर रे सरवा सब कहले हमरा परेशान करता यो केन चलते हाँ की भेलै रे ई हाथ के उल्टा के माछ नहीं यहाँ पर थपड़े थपड़े ठीक केलकै ठीक केलकै और ई छिछा बिछा गए छिछा बिछा आय तू दोसरा मत संगे दोसरा मत संगे तोरा त छियै हम दूसरा मर्दबा साथे छियै हम की कहली फटे हो आब हैं फरते न केना गे आय क्या फटे हो तो नहीं समझ में आइला तो हमरा हमरा छले हम दारू पी के चारू टांग हाथ चीत के सुते छलिया हैं तो नहीं समझ में आइला कि हमरो कोई घर वाली घर में आ क्या ओकरा कथी चाही नहीं चाही केना के रखी नहीं रखी से से तोरा समझ में नहीं आबै छला बना लेलक। बुझली केना बुझली आँय? घोसला? हाँ, आ याय जे है एतेक ने हमरा दारू पिया देलक, एतेक ने पिया देलक जे पी के हम धुत भऽ गेली आ छली रोड पर पड़ल। आ ओहिके बाद जब निशा टूटल आ ओतऽ से घर पर एलहुँ हन तऽ की कहै छी, हमरा बल संगे सुतल छल चौकी पर। ई की कहि रहल छी? भरि पाँच के दऽ के बाप नहीं नहीं, रे। तो सारा शरीर चुना लाल, सारा गली गद्दारी के लिए तू। अरे तोरा दोस्ती के चर्चा तो पूरा गांव में है, शौक लागे छले। पहिले बोलू। पर दोस्ती में तू अखन जे कोस्ती कहि करे रहल लागे। अहाँके दोस्त, ई बात सही छै कि गलत? जल्दी बाजू ने। हे भगवान, बाल बच्चा सुनत तऽ की कहत? जीते जी मरते जी हमर बाप कोन कुकरुम कर रहल छै। अहाँके नाम एते प्रशंसा होइया आ तेकर बाल बच्चा सुनते तऽ की हेतै? बोलू, ई की केलियै? सही बात छै, सही बात छै। तब तक घर में खाना बनल अहाँ नहि खाइत रहै छियै, खानो के अलहन हम सुनि रहल छियै। देख चुनालाल, तू बहुत बड़ा सारा बाजू गलत ने। काम केलियै हन। अरे एना नहीं हेबाक चाही। अरे जब दोस्ती रखने छी तो दोस्ती कायम रख, एना नहीं गद्दारी करही कि तोरा दोस्ती के साथ छल कऽ लीही। तो सबसे बड़ा गद्दारी केलियन तू। हम तो मुंह देखाबे के लायक नहीं रहली समाज में। सरपंच बाबू रे, आब तो तबे पता लगतै हमरा जे जब हमरा बाबू के धिया पुता होतै तो उ बच्चा के मुंह हमरा सन के होतै कि सरवा के सन के होतै। देख देख, धिया पुता के जे जहिया होते तहिया ओकरा गोली मार। पहिले जे एकरा खोल दे, खोल दिए एकरा। केना खोल दिए हम ओकरा? एकरा केना खोल, खोल दिए? खोल एकरा पहिले। बेला जानी लजा के। खोल। बाप रे बा, ओ तो पहिल बार में स्पॉट पर देखलिए, नहीं जान कते बार गेल होता, कते बार गेल हो। एकरा जे गोर छू के माफी मांग, माफी मांग के दोस्त, हम सबसे बड़ा गलती के तोरा घर में छल के लिए हन, माफ कर दे। चल माफी मांग गोर छू के। दोस्त, दोस्त, तोहर प्यार पड़े छे दोस्त। हट कर। तोरा संगे हम बहुत चल के लिए बेशर्मा कहीं के। बहुत चल के लिए हमरा गलती भ गेलो दोस्त, कि तोरा कन्या साथे गलत हम केलहुँ, हमरा माफ कर दे दोस्त। माफी मांगे हो, माफ कर दे। माफ है केना माफ कर दिया? केना हम माफ कर दिया यो एकरा? हम केना माफ कर दिया? आय रे, कपड़ा में जब दाग लग जाए है ना तो ओकरा लोग एक रुपया के सरफ ल के ओकरा धो के जे साफ कर दै है, लेकिन दामन में दाग लग जाए है से केना हम साफ करबै? ये ढोल से हम केना साफ करबै? अरे दिल घोटने के लिए ज्यादा घोट नहीं, चाप के रख, चाप के गली की नहीं है ना, गांव में पता चले तो नाक कट तो नाक तो हर नाक बचा अपन नाक, अब बात के चाप चाप। हाँ दोस्त, दुनू तरफ से बदनामी हेतै गाँव घर में, ताहि दुआरे जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जो आ हमरा माफ कऽ दे। हम बिसरै वाला छे रे मर्दाबा। चल आइ घर पर, आइ खाना पीना तोरा बंद कऽ कऽ आ तोरा दै छौ आइ कुही मारि आ बेटो से तोरा मारि खेबो। चल। सुन ना, चल टटीबा। ई बात बेटा के नहीं कहिए। खबरदार, अहाँ सब सुन लिअ, कहियो जे अगर फोन कऽ के हमरा घर वाला के बोलेलियै अहाँ चाहे अहाँ के बाप, तऽ तेरा नतीजा हम कऽ देब। आइ के बाद दोस्ती खत्म हो गया से। चल। हम अखनो तक माफ ना करिए हन। ये बात सब कहाँ वहाँ दोस्त कहाँ से हमरा नहीं दारू चाही। मंगा के लावे जे बिहार में कमीना बंद भऽ दारू। जाए ऐसे खत्म भऽ गेलै। है इधर इधर या मगिया, तोरा जाय खट्टो खा के मन करे हौ? नहीं। मनो किया हौ? नहीं। माथा में चक्कर दै हौ? नहीं। ए त की करै छै? जो आराम कर, आराम कर घर में जा। आइ अहाँ सब मुँह की तकै छी? आइ रे, हमरा कनिया के धिया पुता अखन नहि हुए वाला है, बुझलियै कि नहि बुझलियै? रे घोसला में गेले रहै लेकिन अंडा नहि देलकै, बुझलियै? तऽ धिया पुता केना होतै?